दियौ। नहीं, इमहर इमहर दियौ। हाँ हाँ, ठीक छै, दियौ। हाँ, अरे दियौ ने, एक करोड़ जे आबैया। हाँ, बस एक मंजिला बनि गेल छै, तुरंत सटतै। ई वाला भी दियौ ने हुनका। हर उम्हर हड्डी वाला दियौ, हड्डी वाला दियौ। खाली हड्डिये वाला खाइ छथिन। भऽ गेलै ने? चलू, दियौ दियौ दियौ, कना झोर दियौ, झोर दियौ। सब सुधर धीरे धीरे, तुरंत लेकिन बनले छै, बढ़िआँ सिझलै की। हिनका दियौ, सत्यम भाईजी का। हमरा कन खाइ लए दियौ। देखै छियै, एहि बेरी भेटलै, बिल्कुल एहि बेरी भेटला नहि बेजोड़। एना हाथ करबो बुझते नहि लेतै। हाथ नीचा करा ने। गुड्डू मिठू रे, खाय पड़तै जबरदस्ती। हाँ, पूछे पड़तै ई गप। बस, आब छोड़ि दियौ। अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। खाली हड्डी वाला देबै हुनका। हाँ, हड्डी वाला हिनका दियौ खोजि कऽ। हाँ, दियो। हाँ, दियो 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 दियो। हाँ, हड्डी वाला छै। मिल रहा है? हड्डी वाला नहीं मिल रहा है? चलू, शुरू करू। आज कोनो बात, कोनो बात नहीं। आबि गेल छै माउस, आब फोकस करल जाय एकरा पर। नहि नहि, हम नहि लेब। नहि नहि नहि, ओ आगाँ बढ़ू। पूरा ई गरम छै, बुझलियै ने? धिपल छै। आहा, बढ़िआँ छै, बुझलियै ने? एक नम्बर। रुचा केहन बनलै? ओ चर्चा नहि छौ। केहन छै? मांस आ भात। बढ़िआँ बनलै ने? हो हो। इंतजार सफल भेलै। हँ। चलू, देखियौ, देखै छियै, देखियौ। हा हा हा, अभी शुरुआते भेलैए, उकताना नहि छै। आराम आरामसँ। नहि नहि, कनिटा हँसियो मजाक हेबाक चाही। के छियै? भागिए जाइ छै ने। देखै छियै, इम्हरसँ लए कऽ उम्हर तक पूरा देखियौ, भोजने चलि रहल छै। की चाहै छै? मुड़ी नीचा करे खेला जा। लास्ट में जेतै, लास्ट खाली। गामे के, गामे की बड़ा अपने सब संग मिले। रे, हमरा माथा मे माछी के लागै छौ। दियौ। दू तीन किलो। बस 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 बस। हाँ, दियौ। हमसब तऽ भात नहि खायब। नहि, आब नहि, आब भए गेलै। सब चीज एके बेर लै छी, बुझलियै? खाली मौसले टा अनंत भए सकैए। सब सुधर धीरे धीरे, तुरंत लेकिन बनले छै, बढ़िआँ सिझलै की। हिनका दियौ, सत्यम भाईजी का। हाँ, हम सब सब कर्मी छी, मतलब सब चीज खायवला, जे मिले, कोनो एक चीज पर निर्भर नहि छी। तेल तऽ तेले, चुस्ता चुस्ता, हड्डी तऽ हड्डिए, मांस तऽ मांसे। खाय फोकस रहै छै, भेराइटी नहि खोजै छै। पनीर के सब्जी दिलाओ ना। आहा। गोल्डो भाई एहने दाग लागैत रहै छै। शर्ट एक बेर देखै छै, दाग लागलै कि नहि लागलै। केहन बनलै? केहन बनलै? बेजोड़ बनलै ने? पहिल बेरका सटि गेलै, तेल तेल नहि भेल। अच्छा, भेजू भेजू, एक बाल्टी इमहर भेजू। हँ, चुरचुरिये ने कहै छै एकरा? की कहै छै? चुरचुरिया भुरभुरिया। मुँह सटलै तब ई सब चीज पर ध्यान जाइ छै, बुझलियै ने? इहो ठीके ठाक छै। नहा गेलाके बाद बढ़िआँ लागै छै। बाल्टी लगाबू, बाल्टी। हाँ ना, नहीं नहीं, एते एते वाला पीस दियो ना उनका। हर उन उम्र हड्डी वाला दियो, हड्डी वाला दियो। खाली हड्डिये वाला खाइ छथिन। भऽ गेलै ने? ए सरकार, तेल नहि देबै, तेल राखले यऽ। चलू, दियौ दियौ दियौ, कना झोर दियौ, झोर दियौ। पीस नहि देबै, रस देबै, रस देबै। चल, आहा। नहि नहि नहि, शाकाहारी छै। हमरा कन खाइ लए दियौ। देखै छियै, आहा, सब चीज सही छै। मासु कहियो खराब बनिए नहि सकै छै ककरो हाथ। मासु एहन चीजे छै। आहा, कैमरा स्टैंड तक रहल छै। थोड़े कमी छोटे। एकदम मोन आत्मा भटकै है। स्पेशल व्यवस्था। आत्मा के भेटतै? तू खोद खोद के खा, थोड़ा थोड़ा खाए तो फ्रेश। हाँ, हड्डी वाला दियो, एक पीस नहीं, एक करोड़ दियो हड्डी वाला। नहीं नहीं, एक पीस। हाँ हाँ, दियो। साड़ी वाला यार। हाँ, हड्डी वाला हे हे, बेजोड़ पीस है ये हड्डी। हाँ। चाप चाप। ई कोन पीस भेलो? हड्डी वाला। एवरी भेटलै, बिल्कुल एवरी भेटला नहि बेजोड़। हाँ, एवरी बेजोड़ भेटला नहि पीस। दल्ला जा, देखै छियै। नहीं नहीं। ना ना, हड्डी वाला, हड्डी वाला, हड्डी वाला ऊपरे में छै। नहीं, ओते नहीं फेंको। छै हट, अरे हड्डी वाला छै। नहीं देबै, नहीं। अरे हड्डी वाला छै गुरु चा। अरे लेबे। है ने? फेंको जेतै। है। हाँ, हे हड्डी एक नंबर छै, ले। हाँ ले, हाँ हाँ, दियो। सत्यम खोर सत्यम कर। नहीं, मरे मरे। लेता हूँ, ले 7 किलो। दियो। हाँ हाँ, ठीक छै, दियो। हाँ। बस एक एक दिया, एक दिया। अरे दियौ ने, एक करोड़ समझ आबैया। बस। हाँ। बस बस। बस, एक मंजिला बनि गेल छै आ तुरंत सटतै ई। हे, आहा, बियाह दान तऽ हेबे। लड़का के भाई के केओ आग्रह नहि करै छै, लड़का के भाई के। भैयारी ओते छै। हमरा एकरा कान में कलर है बाबू झा। नहीं नहीं, आज के चिंता नहीं, आज के लोगो लागि गेल छै, आज के कुछो करबै तैयो हेतै। सर्टिफाइड छै, वेरीफाइड, ब्लू टिक लागि गेल छै इंस्टाग्राम आईडी पर। पत्रीन के महिला सब आबि रहल छै, कहते आर सब। ओहो। ये चाप। ए कलेजी पात में। सत्यम के जे पीस सुतले तखन से वएह हम देख रहल छी, हड्डी रह। पीस के नाम देखियौ, पीस के नाम जैन जैन के खाइ छियै। हमरा हँसी लागै छै। हाँ। रवि। कहीं ना घर भर के जाइए। हाँ, उम्हर विध चलि रहल छै, इम्हर हमर सबके भोजन चलि रहल छै। विध करके आबि गेलैया। बबन चाक दिया। हाँ, बबन चाक दियौ ने, बबन चाक दियौ। हाँ, दियौ। लेते लेते हे, ई कोनो गप भेलै? कोटा फुल भए गेलै एतबेमे। पीस सुते। तो या लगन तोरो बियाह। हाँ, पीस सुतरि रहल छै सत्य भाई जी के। आब जाना छै अगला महीना, अगला महीना की हैं? अगला महीना 32 तारीख के। कहै छै नवंबर में बियाह करबै, तू कहै छै 32 तारीख के। रुकू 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 रुकू। हाँ, चलू, रसगुल्ला आबि गेल छै। एक सेकंड, हड्डी वाला, हड्डी वाला, हड्डी वाला, हड्डी वाला दियो इनका। नहीं नहीं, हड्डी वाला गुडू चाय एकटा, हड्डी वाला एकटा। हाँ, हड्डी वाला बस। नहीं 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 नहीं, अब भाग। नहीं नहीं, एक कर छु, एक कर छु। सत्य में एक बेर किया हो, एक बेर है जगह भैंस दे पेट में। हाँ हाँ, एक और बस भाग ले। हे, एक बेर हमरा खेल दियो। हाँ, रह दे, रह दे, छोड़ दियो, दे दियो, जोला खेला जेबै, बात खत्म। हाँ, ई कमे देबै, एक मुट्ठी में जे आबि जाए दए दियो। हाँ, छोड़ दियो। आ इम्हर खायब तब रसगुल्ला पर जायब। हे सुधर चा। हाँ, सीना छियै। हाँ, तऽ मौस केहन कहबै? मौस खा कऽ रसगुल्ला खा बस। बिल्कुल, हाँ। अरे कमबे गल के 10-15 पीस तब वैष्णव छै, बेसी खेतिए तब सब हल्ला करबै। वीडियो बना ले छै सबूत के। वाह सत्यम भाई, लेकिन बहुत फास्ट है। मौस सकले रसगुल्ला। हाँ हाँ, बोला ई सटबै दियौ 2 पीस। ए गुड, चाखो, चाख लिअ केहन बनलै। इहो गाम के आब रस गाड़िए दियौ तऽ की भेलै? अरे ई देलक रस गाड़े खाइ लियौ। हाँ, ई रसे गाड़े वाला छियै ने। हाँ, आब चलू रसगुल्ला फोकस करल जाय। देखै छियै। हे भाईजी, घर ले जाओ। देखियौ, एखन बाती के भोजन चल रहल छै। मुँह भात खा लेलियै, रसगुल्ला फोकस देख रहल छियै। फिंगर बॉल कहाँ? Finger ball. दू टा करे। नहि नहि, हम नहि खाइ छियै, एके दूटा खेबै। देखियौ, हड्डी देख रहल छियै, देखियौ। ले ले, घर ले जाओ। तुम्हार देख रहल छियै, हमरो सबके देखियौ, इम्हरो देखियौ, ओहो पात देखियौ। नजरी कहाँ खाइ छियै? ए आब उठो ने तऽ आँखि फेक ले जेतै। है, हाँ, खाना ना बढ़िया। हाँ, हमरो खाइ दाम तऽ। आहा, देखै छियै। सब हमरे पात देख ले जाओ। तुमने भेलै केहन रहलै? की रे, चलू, हमरा दही लेबे करब। दही के बिना नहि होला छै। ई दही के लेल देलकै। दही? हाँ, दही। दहियो खेबै? तू दही नहीं खेली ना? छोड़ न, छोड़ना किछो नहि छै। दही केम्हर गेलै यौ? केहन रहलै भोजन? रसगुल्ला भोजन केहन रहलै? नहि नहि नहि, ठीक छै, ठीक छै। देखै छियै, सगरो रसगुल्ला चलि गेलै। हमर देखियौ मौज दऽ रहल छै। दियौ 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 दियौ। अरे दियौ ने। हाँ, दियौ बस, दियौ। सत्यम जी, सत्यम जी, हे सत्यम जी, हे, एक बेर, एक बेर, एक बेर, एक बेर, एक बेर दही ले लाबू जाओ दही। सही छै। दही वाला देखै छियै, सब उठि गेल छै। हमसब दही के लेल बैसल छी। गुड्डू चा, दही लए कऽ उठबै। दही बहुत सुंदर है। अच्छा, एक एक ग्राम दियौ ने, एक ग्राम। एक बेर एक ग्राम दए दियौ, एक बेर बस, कनीटा। हाँ, बस बस बस। दियौ दियौ, हमरा योग दियौ एक ग्राम। हाँ, दियौ, एक बेर, दू बेर। हाँ, एक बेर और दियौ। आ छोड़ि दियौ, छोड़ि दियौ। 3 बेर तब दुश्मन भए गेलियै। आब एक बेर और दियौ तऽ 4 बेर दियौ। हाँ, नहि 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 नहि, हौ बाप रे बाप, ई तऽ दही कहाँ दहा बना देली। एकरोमे दियौ, एकरोमे। नमक पीछे घूम जा, चीनी भी दे। कने बगलमे, बगलमे कातमे दए दियौ। हाँ, बस दुनू चीज भए गेलै। आब नमक पीछे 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 घूम जाइए। अगर पानी खा गेलै, हाथ धोल के। आब देखियौ, दही शुरू करू। हे, टेंट वाला के बेसी पैसा खर्चा हेतै। चलू, दही खा के भेंट करी। भोजन भात सबके कंप्लीट भऽ गेल छै। देखियौ। लास्ट लास्ट लास्ट। हे देखियौ, पान आब चलि रहल छै। हम पान नहि, पान केम्हर से? चलू, आब पानो लऽ लै छी, तकर बाद एतऽ सलानी हेतै। हाँ, पान, भोजन भात के बाद पान खाना बहुत जरूरी छै, बुझलियै? सरफ एहिठाम दियौ ने। गुड्डू चा, सरफ आबि गेल। हे, या बगल में। हे, या हे, हुनका दियौ ने। चलू पान सुपारी लऽ लै छियै। पान सुपारी जर्दा सब। नहि, पान के बारी छै। पानो क्या छोड़बै की? चलू चलू, आब घरके लेल निकलि गेल छियै। देखै छियै, बोतल लए लेलियै, कियाकि रास्ता पर बुझै छियै ने, किछु प्यास त्यास लागि गेलै। तऽ उम्मीद करै छी ब्लॉग नीक लागल, बरियातीवला नीक लागल या एकदम धमगिज्जर भोजन चललै। चलू, भेट करै छी अगला ब्लॉगमे, तब तक लेल जय मिथिला, जय मैथिली। अगर अभी तक हमर चैनलके सब्सक्राइब नहि करले छियै तऽ फटाफट जाके सब्सक्राइब करू, ताकि एहन एहन मिथिलाञ्चलसँ जुड़ल ब्लॉग अहाँ सब तक पहुँचैत रहए, अहाँ सब एन्जॉय करैत रही।